सतनाम श्याम बहू। हैया देखियौ, हैया देखियौ अपन बाबूजी के बच्चों से बदतर भऽ गेलखिन। ई कोनो बूढ़ बेटा के शिक्षा विक्षा है? केहन शिक्षा विक्षा है देखियौ तऽ। अहाँ नहि बाजू, अहाँ नहि बाजू। अहाँ बाजबै तऽ बुढ़बा फेर पिनकि जेतै। हाँ, हमरा केना कहै पिनकि जेतै? हौ हौ बाबू, खाहू के लोक के टाइम होइ छै। तू जे अखन खाइ छह से अखन खाय के समय है हौ। आँय, कुल्ला आचमन केल ह, शौचालय गेल ह? कथी कुल्ला आचमन रे? कथी कुल्ला आचमन? मतलब मुंह धुल ह? मुंह धुल ह? दतमन केल ह? ओ त तू चाहै छ कि जे हम जे है ई पुरनका दांत में जे घुस्सा मारिए अंगुरी के आ दांत तोड़बा लू हम? आय ये ओते गो जानवर हाथी है भैंसी है से तऽ मुंह धोबे नहीं करे है। आय आ हम छी एक राति के सुट्टी पिल्ली। आय हम की धोबे रे, हम की धोबै? उ तऽ जानवर भेलै ना, तू मनुष्य छह, तू तऽ धोबक ना हो। आय कोनो फर्क कहै छै नहीं ने, है। भैंस के आगे बिन बजाए से बात भऽ गेलै, बुझलियै? केतबो समझाबै नहि तऽ समझबे नहि करथिन। किया मालो समझाबै? जाल के रहऽ लोग दियौ। खाना दे कम जे सबेर मन हेतै सकाल। से करतै। तऽ मालो जाल के लोग खाना दे सबेर सकाल तऽ ओकरा एक बाल्टीन पहिले पानि पिया देलक। तो ताकि कपड़ा की चुपचाप भोरे रही? जब जाइ छलै रिक्शा चलाबे तऽ तोहर मियाँ दे धाँइ सही जे है दूगो मकई रोटी बना के खुआ दै छै। हैं आ से कहै छै तोहर बाप सुनै है? तब ने देखलखिन कथी कऽ लेलखिन, खाइए के पीछा रहि गेलखिन तऽ सब दिन तऽ पेटे लऽ कऽ रहि गेल। कथी कऽ लेलखिन तऽ कथी कऽ बिल्डिंग लेलखिन? पिटवा लेलक नहि? हाँ। कमा के बिल्डिंग सब पिटा खाय देलक लगै ना। हैया इएह टुटली मरैया में रहै छियै। सब सब दूसरे के पिटाबै से है। चाहै छै। सब नहि पिटा ले कन, भोरे भोरे उठल आ के नहि झाड़ा नहि झपटा एना फेरलक आ करो सोझे बुढ़वा की भीख खाय लए करे बैस से गेल। सबसे अच्छा, बुझली? करा सब छक्का। जब भी मन होते तभी खाना बना के खते, हमरा नहीं तंग करते। एकरा चलते हम भूखले रहू, भूखले। तोरा के कहे भूखले रहे ले? हैं, लोक मुंह कान धोइ के तकर बाद घर के अंदर में रहता हूं। हैं पहिलुका बालो आदमी है बच्चा के लोग सिखबै सबेर छै कि सकाल बारे लोक मुँह हाथ धो के खइया। बच्चो एगो होइ छै जे मुँह हाथ धो के खाइ छै। सरे लेकिन उठल बूढ़ अंगना बुढ़ा के घर देखियौ तऽ केलक, बेटी पुतहु चाय बनेलक, नाश्ता बनेलक। चाय बनबै छै कहाँ दिन? तखन मुँह रात चाय के 12 पियब। बजे रे। समयो जसन हेतै करनी तहन ने चाय बनतै। हैं, करनी ठीक से नीक सुबह चाय हो ने होय दे जागा, भोरे से तू किकियाइत रहै छ। बड़का कमावा हम छथिन। दुनू प्राणी कर हमरा चल। खा दे। भक। बड़का कमावा छथिन, खाइ दियौ। पापी नरकी कहाँ के। बाप हो चाहे बाप तोहर दादा होतौ। हर हर खट खट खाना बेर में कऽ देलक। आइ ई ठीक से हमरा पचत? खा छोड़ू, ओकरा चलते हम भूखल नहि रहि सकै छी। अंडा भात बनल बड़ नीक छलै। बाबू गोर लागै छियन। दै छगिए नमन। हाँ बाबू। एते भोरे कोना चलि एलियै अहाँ सब? आँय एते भोरे? हाँ। बाबू की कहै छी, अपने गाँव में एगो चचा लगथिन, बुझलियै? हाँ। मरि गेलखिन। मरि गेलै? हाँ। हाँ तऽ अहाँ ओहि कठियारी में नहि जायब, बुझलियै कि नहि? जा, अहाँके के कहे कठियारी में जाय लए? ठंडा के मौसम है, नहि बुझै छियै? कठियारी जेबै हमरा नहा पड़त पोखरी में, ताहि दुआरे हम कठियारी नहि जायब। जा, अहाँके गाँव के लोक है, अहाँके दिया धोत, हमरा कथी? अरे बाबूजी, अहाँ तऽ उल्टा समझ लेलखिन। आहा, सुनिए, सुनिए ना। हम कठियारी नहीं जाब। जा कहली की, हाँ। जे देखे ना मरला ओकरा 3-4 दिन भऽ गेलै हन आ हमरा घर में चूल्ही नहीं जोड़ायल हन, बुझलियै? 3-4 दिन से हम दुनू प्राणी भूखले छी। भूखले छी? हाँ। हाँ, नहीं बने खाइ ला। तऽ अखनी खाना पीना नहीं बनलै हन आ यहाँ जे एलियै तऽ कहि कहि एलियै। भैया यो भाईजी। सुतले है आ, की? गोर लागै जा, जा, छी। जा, जा। गोर लागै छिया। आ, निके रह, निके रह। सुतले भाभी, छै की बात गोर है? लागै छिया। खुशी रहो, खुशी रहो। कम से कम फटक ने महान खटखटा के तऽ आबैके चाही। देखियौ सास रोजनी से मिल आबे तऽ कहीं फटक खटखटा के कोई हमर अथी छियै जी, ई हमर अथी बात है। नहि नहि नहि, से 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 बात नहि एते छै। भोरे भोरे मेहमान एलखिन हन की कोई का बात? नहीं नहीं कोई बात नहीं। अरे भोरे भोरे की बैसू। ससुराल में कोई बात नहीं होबे तभी आबे है बैसू, बैसू। पढ़ाई नहीं, तो चल भोरे लिए भोरे एलखिन। मन केल के दाय हाँ की बात हो कन कह त की बात हो कन तू किया एते भोरे पहुंच गेले हमरा ओतऽ भोरे हो 9 बजे है अरे 9 तो बजे है ना ठंडा है ना लेकिन समय है कन ठंडा के कोहेस लागल है कन एते आय ओह अहाँ सबके लिए ठंडा होत हम सब देखे कितने धूप निकल गेले हन आइ कते बढ़िया पढ़ाई करू एलियै तब हन ने देखबू हो कते हाँ। भूख उकलल है सुतल छी अभी तक दुनू प्राणी बाप रे बाप नहीं। कोई काम धंधा नहीं अहाँ सबके यौ नहीं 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 बात है कि भौजी के तबियत खराब है ताहि दुआरे हम छलियै ओ तऽ अहाँ माथा दबाबै छलियै देखलियै कि नहि सुतल छलियै ओ हमरा तऽ लगे है भौजी के माथा दबाइ छलखिन भैया दबते हाँ ये दबते माथा माथा- दुखाय हाँ हाँ कने विक्स नहीं लेलिए लगा दियो ना हाथ में। नहीं नहीं ओ रह दी, रह दी, झंडू बाम लगा दै छियै नहीं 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 भऽ गेल नहि नहि अखन के आनि के लगेने छलियै आनि के लगेलियै ओ बुझलियै अहाँ लगेलियै हाँ तभी तो एते लेट भऽ गेल उठे में बाप रे बाप बड़ा अहाँके की कहू? चुपके चुपके घी पिए छी चादर ओढ़ के दुनू पर नहि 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 माने हे, हे, उ सब वाला बात नहि छै तऽ कहली नहीं कोन कोई बात ला लिया कि कोनो काम उम हाँ हाँ की कहै छी भाईजी हमरा बगले वाला चाचा मरि गेलखिन हे नमहान हम नहि जायब कटिहारी जा हम नहि जायब ठंडा में कटिहारी। अहाँके के कहै कटिहारी जाय ला नहि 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 एक तऽ हम अपने 3 दिन से नहाय नहि छी अयो भाईजी आँय? बैठियौ ने और अहाँ अहाँके कहै के कहै जाय ला अहाँ नहि जेबै अरे हम सब चलि एलियै एहि दुआरे कि 3 दिन से हमरा सबके घर में कुछ नहीं बनल हन आ दुनू प्राणी के भूख लागल है की कहै छी तैं दुआरे सोचे आइ चलि एलहुँ हन आ ये तऽ ई कोनो बड़का बात भेलै देखा। केकरा गाँव में नहि मरै छै आ केकरा दै दियाद में मरै नहि छथिन के तऽ हमरा सबके एतऽ नहि मरै छै अहाँ सबके एतऽ जे अगर मरि गेलखिन हन तऽ की अगल बगल में आरो लोक नहि होतन कोई दिक्कत होल छै नहीं नहीं दिक्कत होय के कोई बात नहीं छै दाई दिक्कत लेकिन नहि गै दाइ कहै छै कि मरनी हरनी में लोग कहीं गेलै अलै ये अपनो घर आबे तऽ पूछ के आबे हो हाँ हाँ आबे के बात ना छुटका उटका होइ छै ना तो हमे अपना घर जते रहल तते नीक रहल हाँ अरे चिंता नहीं करू एते बछुतका हम तऽ उतारि लेबै नहा धो के। नमहान एगो बात नहि हमरा समझ में आयल अहाँ के चचेरा मरल चचा मरल आय हाँ, हाँ। दोसरा अंगना वाला मरले हाँ। तऽ अहाँ घर में किया नहीं खाय ला बने है देखियो हमर एहनो सबके यहाँ कहीं के भेल नियम में है नियम में मरै छै हमरा तऽ सबके गाँव में खाना एना बनै चलै है। छै बाबूजी बाबूजी देखियो घर में की होय है कन घर में की भय है हाँ हाँ देखियो ना देखियो ना अरे बाप रे बाप रे हमरा तो मुसीबत भ गेल जल्दी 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 चलियो ना अखने तऽ ठीक रहै की भऽ गेलै यौ बाप रे बाप रुकू हम ना केना कहू बाबूजी रे, की भऽ गेलै रे सुनो यै देखै छियै की भेला तोरा बाप रे बाप नहीं जाइ छै आबे से पहले धाय धाय खा लिया बाबा कलेजा जुड़ा गेल 3 दिन से भूखल छलहुँ आइ बाप रे बाप मन गदगद भऽ गेल देखियौ तऽ कहाँ कोनो बात छलै आइ आइ नमहान देखियौ देखियौ बाप रे बाप ई तऽ हमरो से छट्टल आदमी है उठ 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 आइ कहबे करै छलखिन आ कि के हम 3 दिन के कन भूखल ठीक है छी ना ठीक है दाई हाँ मेहमान केहन शिक्षा बिछा छै दूर समझाते आँय? जे समझाते हमरा घर में आबै छै सब दलिद्र आबै छै एक तऽ बुढ़वा दलिद्र आ ओहू से महा दलिद्र तऽ अहाँके घर वाला भऽ गेल कर कुटुम के ई किरदानी आँय है कुत्ता वाला बात कथी ला कहै छियै हैं देखियौ तऽ कुत्ता लऽ के भागल हले थारी ओकरा से हम छिनलहुँ हन आ कुत्ता खाली तऽ नीक रही तऽ अहाँ सबके कुत्ता लऽ कऽ भागल जाइ या छै कुत्ता खाली तक तऽ कोनो बात नहीं लेकिन अहाँ किया खा गेलियै हमर भात आँय अंडा भात किया खेलियै अहाँ बाबूजी देखियौ ई कुत्ता लऽ के भागल जाइ छै रे ओकरा से हम छीन के खा लेलियै तऽ ई मे कोन से जुर्म भऽ गेलै हैं कुत्ता खाली तऽ नीक अच्छा हो जेतै इससे बढ़िया हम खा लेलहुँ इएह चलते है हेलो हन हैं कि हम छीन के या खा लू बता कुत्ता खाइते तऽ लोक दरवाजा पर भुकती टा कुत्ता जेहन सास आँय? है तेहन दामाद है सब अहाँ कहै छै सब ने तेहने कि भऽ गेलू राम मिलाया जोड़ एक अंधा एक कोही से सब भऽ खाते गेल तऽ हो कि ससुर का जे धाई से थाली उठा के धाई धाई खा गेलियै सब्सक्राइबर बाबू रे दुनिया में कतेको कुटुम्ब के देखने होबै लेकिन एहन कुटुम्ब के नहीं देखने होबै।